भगा देलक हमरा घर से हमर सास ससुर से नहि जान पड़े। कनियो ई मनसा के माया दरेग नहि छै हमरा पे, कनियो नहि। हम की मुँह देखेबै माय बाप के घर जाकर जे हमर घरवाला भगा देलकै। बाप रे बाप, दैबो हमरा तऽ समझमे नहि किछु आबै ई मनसा के लीला डरामा सब। केना पहुँचबै घर? बाप रे बाप, गै माय गे, केओ कतौ नहि एने बगल। भऽ गेल हन बकरी के से नहि जाए। आइ रे बा गेला जो तू गे जा कोना खिजै छी, की बात भेलौ? हमर सास मारि के भगा देलकन घर से गे। मारि के बेला देलकौ हन? हाँ, मारि के बेला देलकै। देखियौ तऽ बेलज्जा खानदान के आय कनको डर भर भेलै जे हमरा बेटी के मारि बैठल हन। तीनू मिल के ससुर सास हमर सैह सब मिल के भगा देलक हमरा। तीनू मिल के? गई अखने तऽ सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै। आय हमरा बेटी के मारि के बेलेलक हन। आय ओहिना नहि केने छियै हम बेटी के शादी, रुपैया नहि छै रुपैया। नहीं से नहीं गाल लगे दे है कोई नहीं, ओनाहिते तू चलि एलियन भरि दिन हमरा से काम काज कराबे आ एगो काज नहीं कऽ दियौ तऽ एते मारतो जे किछु कहै के ने। से बात कहलकौ? हाँ। हाँ। चल चल अखने हम फरिया लै छियै। आय ओ की बुझलकै हन जे एतऽ पर मसोमात के बेटी है धोतिया निभनिया के। आ तऽ गे आ तू या धोथिया के कनिको जे अथी नहीं हमरा बेटी के मार के बेलेलक हन। आय इएह दुआरे हम रुपैआ पैसा खर्चा केली जे हमर बेटी सुख से रहत। ई हमरा बेटी के तीनू मिल के मारि पीट के बेला देलक हन। चल आइ हम नोच के खोस नहि देलियै तऽ हमरो नाम ढोरिया कुमारी नहीं। निभनिया या वही ना गे। ए कहाँ गेल, कहाँ गेल है? है आ की बुझाई है? गे दाई, गे दाई एकरा कोई नहीं है हमरा बेटी के, आबि कोई गेलै। नहीं है। महारानी के बेटी my के लऽ कऽ आबि गेलै हन दौड़ कऽ, बड़का लगै छै जेना कते हाकिम बनि कऽ अयलै हन। गे मगिया गे, फेर चलि एला, फेर चलि एला तू हमरा देखै छी घरमे। माय केना बजै हाँ। छै। चुप रहू, ये कथी यहाँ पे लज्जा छी, बेशर्मा छी। हाँ? ये कथी ऐसा चुप नहीं। रहू हम? ऐसा कथी नहीं। चुप रहू? कोरो कोरो के यहाँ के उखड़वा कम बेचवा दे। ए की बुझाई यहाँ की के? बुझै छी अहाँ? हाँ? मोसमाती के घर है, सब उजाड़ देबै अहाँ। आयो अहाँ के ई मजाल जे हमरा बेटी के यहाँ मारि पीट के बेला देली। कथी है कदुआ के बच्चा, कदुआ के बच्चा? आय, हाँ? समधिनी, आहा, अरे सुनू। सुनथिन। हमरा बेटा बेटी से के नहीं बात पर जाइलखिन हन आ की उड़ैत। की बात है? सुनथिन। की बात है? पहले बेटी के समझाबै छियै। बेटी के बात पर जे उड़ैत एलखिन हन से बेटी के घर उजाड़े ला एलखिन हन के बेटी के घर बसैथिन। रे तो हम बस है दुआर नहीं घर में देलियै जे हमर बेटी सुख से रहतै, त या किया दुख होय हमरा बेटी के? से अपना बेटी से पूछो ए, किया दुख होय बेटी है। के चाल चलन पुछलियै, पुछलियै केहन है चाल कथी चलन? चाल खराब है? हाँ। कथी चाल? भरि भरि दिन घर में रहा सुतल कोच पर, भरि भरि थाल के खाया कना कोच पर जाके झूठ बात। ओ फिरिया के खाई है। एने सुन। हाय, हमर बेटी घर में करै है, बैठू। धरै है। बैठू। हाय, तब जाके दूगो हाँ, सुन। खाई थोर। समधिनी की सब हिनकर बेटी कहलकनि हन जे एते गरम भऽ कऽ एलखिन हन, बताथी। के बस गए, बस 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 के सब बात खोल के कही। हाँ। कथी भेलन हन? आ की कहै लए गेलै हन बेटी जैलखिन हन आ बड़का अथी भऽ कऽ? हाँ, एते चिल्लाइ। बेटी के बात पर उड़ गेला। हमरा बेटी के बेटी के बात पर। कोन तरह नहीं, दिक्कत तऽ किया अहाँ उड़ियौ हेतै? माय के बात पर। ए, पुछियौ किया फेर दिक्कत लगा होय लगा है? मुंह नहीं लगा हमरा न। तऽ नहीं हमरा बाजै के मुंह नहीं लगा तू। नहीं बाजै छै के मतलब ई नहीं जे नहीं तो माय अखन की बेइज्जती बुझै करै छी तू छियै। गे? मैं आयल हूँ तो तोरा छोड़ देबो। फट्ठा से हम अखन बड़का जाबो। गेलै राजा के बेटी। की बुझाइ है? की बुझाइ है? हे देखियौ। अखनी अहाँ के हम जाउ। ए, की बुझाइ है अहाँके? थाना में केस की करब। बुझाइ है? बौआ, यौ थाना हम की बुझाइ? अंदरा सुनी, एना जे अहाँ लबर लबर करि रहल छियै से बेटी के पुछियौ, बाद मोन से जे हम दुनू प्राणी आबै छी जरल मरल आ से एक चूरू पानिओ नहि दैय, तऽ अतने नहि दै भनसा छियै। करैया, भरि दिना मोबाइल टिपैत रहैया। तऽ इएह देखै सिखा छी कऽ ने। भेजलियै। झूठ कथी बजोगे। के पानी देत? आँय? आ कथी के सेवा करतै सास ससुर के? आँय? यार। दहेज देलहुँ ना के बेटा के दहेज, मान लियौ कि अहाँके बेटा के हम खरीद लेने छी। ओहो, हमरा बेटा खरीद ले, इएह लक्षण छै, आबै तऽ नहि दियौ। हाँ, नहि दियौ पानी सास ससुर के। जेना अहाँ छी तेना हमरा बेटी के सिखै छी। के ककरा ने दहे कन दहेज आय हमरा कक्का बेटा के बियाह भेल तऽ भरि घर देलकै ओकरा कोच पलंग सब किछु देलकै। देखियौ ने, पैसा हाँ, देलकै हाँ, बैंक हाँ, के। ओकर पुतोह करै है कि नहि ओकर कनिया करै है कि नहि सेवा पानी रे जे करे है से करे है लेकिन हमर बेटी जे कहते सेहे यहाँ सब करे पड़त किन्नो नहि होय देबै किन्नो नहि अहाँके खरीद लेने छी हाँ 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 2.5 लाख रुपया सुखले में नहीं आबि गेल रहै अहाँके एते दिमाग नहि भेल जे गेलियै दऽ कऽ टिपना लोर लगा बारिये दऽ कऽ लत्तो पत्तो कऽ भागलियै भगलियै की सब भगेलखिन मारि कऽ हम अपने मन से भागि गेलियै केकरा नहि छै से कोन बेटी पुतोह के नीक बेचा ले ई समझाबै हमरा छै सुकुमार बेटी के मारि बैठै है आइ तक हम जे एते गो डंटा से नहीं कहियो मारलियै आ से ई सब तो सुकुमार है तो घरों में रखती है नहीं शादी ब्याह हम करती दुनू है प्राणी समझेबे केलिए आब दुनू प्राणी में होइ छलै तऽ एक थापर हमर बेटा मारे देलकै आ तैला नैहरा भागि जेतै ई नीक काम भेलै नीक किया शिक्षा भेलै मारतै बेटी के किया मारतै मारबै किया नहि हम ओकर सिया छियै ओ हमर सिया मुँह नहि लागल बाजै छलै हमर मार खेला देलियै हमर मारबै बेटी के। नहि जखन बड़ तखन सिक मारै मार लए चलि एतै बड़ तेज छथिन ई लेकिन आखिर कान खोल के सुनि लिअ बेटी के अहाँ समझाइयो आ पुछियो जे कथी लए गेलै ने नैहरा भागि? सुन ले हमर गप हम एहि मौगी के नहीं राखबो तऽ नहीं राखबो हमरा दोसर बियाह कऽ देखै दिया छी? हम नहीं राखे वाला ए, छी यहाँ के कहे से होतै आय 10 गो बियाह ये यहाँ के तम अथी में धरबै यहाँ जेल में जे चक्की पीते पीते यहाँ मर जायब बुझलहुँ की नहीं ए ओहि जेलो खटे पड़तै तऽ खटि लेबै हम आय, हमरा बेटी के छोड़बै जमाना उ गेलै से बुझि लियौ मार एना अथी करबै तऽ अपना बेटा के जमाना गेलै। लऽ जाओ बेटी के गेलै तऽ लऽ जाओ आराम से चले बेटा के गेलियै हम। खोज के बढ़िया इलबाय से आ ठाठ बाट से बियाह बेटी कऽ के पूछबे नहीं कलकै की या तोरा हाँ, की भेलो पहिले पुछियौ। नहीं भेलो आ की या तो तोरा उड़ल बात है बताउ। कन हमरा पर बात खोल के कह एकरा हम कहै छियै जे समोसा तमोसा हमरा आनि दिअ साँझ के से टुनकी वाला समोसा आनि के हमरा नहि दैया हम्म साँझ आन के के- दह खाइ ले एकरा नहि, आन नहि के देतै। दह रे रे बोहा पोता तू समोसा केना बेटी के आनि दै छा रे आय इएह दुआरे हम बेटी के देलियौ तोरा आय किया आनि देबै किया खरीदे के सब किछु आनि दिया घर में रहते पड़ल से नहीं समझी खेतै नहीं ई भेलै हाँ? चढ़ेनाइ वाला बात घर में चढ़ेने लोक जे बढ़ेने छै से रहता। जे मोन हेतै से तरुआ बरुआ हमरा कथी कमी यऽ सब रंग के बना कऽ खैतै आ बाजार हटिया पेठिया के खैतै बसिया तऽ बसिया केहन रहै छै उ तऽ खराबी करतै ने गैस बनबै के घर के हेतै ने तऽ किया तू खाना नीक नीक से बनबै छी गे किया ना बनबै छी नहि मारि दे दुनू मिलके हमरे हमरे गलती है जेना लागै छै कथी तऽ तोरा घर में बनावे से की दिक्कत होई है साउस बनेतै पुतहु खैतै इएह कहथिन समधिन जे नीक भेलै आँय लोक सुनै छै अहाँके तऽ सब पुतहु हैत अहाँके पुतहु बसैत हैत मार लेकिन एना नहि करैत हैत जेना हमरा ई करै हैत घरमे हर हमेशा रामा खटोला रामा खटोला हमर घर वाला आबै छै कनिया ये कनि चाय दिया तऽ की कहतै ई बुढ़वा मुनसा चाय लाबै छै मुँहे में पका देबै ढारिए देबै चाय बना कऽ आय हाँ? एहन छेछा रहता कि पुतहु के आँय, चलै एहन छेछा तरीका चौक पर बैठे छी तऽ तरह तरह के लोग सब कहै है कि केहन पुतोह कऽ देलक बेटा के कि रोज घर में हर हर खन खन होय है हैं समझी बात के नहीं बढ़बियो आगे की बात के नहीं बढ़ेबै देखो हाँ, तऽ बात तऽ गाँव अहाँ मोहल्ला बढ़ा रहल में छी। गाँव मोहल्ला में के केकरा तऽ हम बेटा की पुतोह जाने नहि गेलियै जे बसै हमर बेटी सही रास्ता पर है अहाँ सब गलत छियै ए तऽ बात के पूरा फाइनल कऽ लैके ई चाही जे बुझि लैके कहलकै चाही बात पर हम लय ला चलि एली समधिनी अहाँ बैठू बैठू आ सब बात जे छै से बेटी के समझाइयो बैठ कऽ बैठू बैठू खाइ जा जाके समझाइयो जे माय बेटी के कदर छै से तऽ करबै ने ये की अहाँ बेटी के बात पर उड़लियै हँ सिया के सिया नहीं कहै है हाँ? तऽ हर हर हमेशा रे पंखक पोता रे टटीबा रे हरदम गारि अहाँके दैत रहै छै। से नहि कहै है एक ज्यादा नहीं बजू बुझलो कि नहीं बुझलो टाटी वाला फौजी वाला हैजा वाला टुनकी वाला सारा देखियो दुआर। देखियो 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 गे निबझानिया देखियौ। सोची ले तो तऽ गाड़ी से आगे पड़ देली गे सुनियौ खाली एक के मुंह से कते गारि सोच कहै जे अहाँके बेटी में गलती आगे है पीछे समधिनी जे हमर समधिनी छै समझ नंगटी इधर, नहि छै इधर। हमर जमाय नंगटी नहि छै आब अपना कान से सुनलियै हाँ सुनि गेलियै सुनि गेलियै ये एना जे लोलाय ठोराय रहबे तऽ तोरा बास नहि होतौ ससुरारि में आय ससुरारि में बेटी बड़ा कसेब से रहै है हम तऽ कहलियै सब सोलानी जे एकरा गलती है लेकिन गलती तोरो में हौ का आय एहन छिच्छा बिच्छा पर तोरा के घर में रह देतौ वएह ने सोच समझ कऽ जे छै से कूदि कऽ आइयो ई माँ बाप के घड़ी तोरा देखतौ तू कहता अभी तोर घर भेलौ दुआर भेलौ ई भेलौ माय उ भेलौ बाप आ ई तोर पति देव भेलौ तब एतऽ तू हिल मिल कर रहबी ना अपना घर नहीं व्यवहार करबी छोटा छोटा बात ले मार अन्ना के हम पुतोह के समझे झगड़ा करे लगे है ये कनिया नैहरा अहाँ के तऽ 4 दिन के लेल होइ छै आ ससुराल तऽ जिंदगी भर के लेल होइ छै आ आ तब एते अहाँ किया जे छै से हरदम मुंह लगबैत रहै छी आना महारानी नाहित करैत रहै छी। बथन्ना पे रहै छी हम, खाना के इंतजार करै छी, है ना? खाना नहीं पहुंचा वहां पर। गाल यहाँ घर में बजेला खाना से नहीं काज बने। नहीं होतौ, बुझलही? लोल मुँह के सैत कर रही आ जे कहतथिन बाबूजी आ सासूजी, ओहि बात के तू करही, बुझलही कि नहीं? देखियौ। हाँ। तऽ हमर बेटा के चेहरा चारि चक्के छै। अब बाबू हमर शोक चिंता से देखियौ गैल के परास्त भऽ गेलै हन। दर दुनिया में एगो बेटा है, कन कमावे है, खटावे है, घर चलावे है, आ भरि दिन हमरा बेटा के सरापत रहती। से तऽ नहि। सुबह उठे शाम होते बेटा के सरापत रहे है कि मुंह में लकवा धऽ लेते, ई धऽ लेते। कहियो की तू समझी नहीं बाबू उचित अथी भेलै। करे जा कथी ला तू समझावे जा ककरा? अच्छा नहीं, हे बात के आगा नहीं बढ़बियो। कहे नहीं खिस्सा में भैंस के आगे बीन बजावे आ भैंस करा पुगराए से है ई है कन केतनो ओकरा सिखेबक तऽ नहीं सीखे वाला हकन। हम मैं छियौ, क्या कहलिया तो अलग हम रहबौ, तू ही कही तऽ। बेटी धन पराया होय, जहिए तोरा हाथ धरा देलियौ हिनका, तहिए से हिनका घर के लोग तू भऽ गेलही, बुझलही? बड़ा कसेब से बेटी रहे, ससुराल में बसै रसै है का की करबिही आँय? अब जे माय बाप वाला सुख खोजबी से नहीं मिले वाला हौ। ठीक जे छै। आब कहतौ सास ससुर, एहि बात पर तू अमल करी है। ठीक छै, तू जे कभी हम सएह करबै। हाँ, फिर आय के बाद हर खटखट नहीं होय के चाही। नहीं होते किछु नहीं। नमान। हाँ माय। बात के जे है बुरा नहीं मानता थी, धिया पुता अखनी नहीं बुझै है, बुझलियै? एकरा तऽ हम कते समझाबैत रहै छियै, छोट छोट बात लए कथी लए उड़ि जाइ छी अहाँ आँय? ठीक है, गलती भऽ गेलै, आब नहि कना करब। अपनो से समझा बुझा देबै, समझी नी? हाँ समझी। बुझबै कि अपन बेटिए है का, बुझलियै? नहि। कनी समझा बुझा कऽ तऽ जे हम है तऽ ओकरा। बुझेबे करै छी, हम कहाँ कखनो पुतोहु नाहित करै छी, हम तऽ कहै छी हमर ठीक। बेटिए छै घरमे। ये सुनू ने। की कहू ने। अब की अहाँ एहि बात के बढ़ायब? हाँ। चलू ने घर में चलू। अच्छा ठीक है, जाओ अपन अपन घर जाओ, ओ हमहूँ चलै छी कहाँ। नहीं नहीं, खार लिए ने। समझी नी? नहीं नहीं, जाइ अब छी। एली हन तऽ खाना पीना खा लिया बना। नहीं नहीं, बकरी गाछिए में छै, खुटकू खुटैस देने, ओ खुलि जाइ ना तऽ ओ बनठा चाचा अरे खेत में एनाहिते चलि चल जाइ। जेबै तऽ फिर कहते एले आ चल गेलै, है ना? नीक नहि लागे। अपने घर है। ठीक है। अरे हमरा मन होतै एतै, मन होतै जेबै, ताहिमे कोन बात? ठीक ठीक छै छै, तऽ जो। जाथुन। चलै छी, खुशी रही है। गोर लगै छी। नमान, खुश रह। जाउ नीक समझी। जकाँ रहू, हर खटखट नहीं करू। नमस्कार, जाउ। नमस्कार। चल। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, बेटी धन पराया होइ है आ एना जे गलती करतै तऽ ससुरारिमे केना रसतै आ बसतै आँय? ताहि दुआरे हर गार्जियनके फर्ज बनै है कि अपन बेटीके समझा बुझा कऽ ओकर ससुरारिमे बसाबैके कोशिश करू, बुझलहुँ कि नहि? ई नहि कि रिश्ता जाकऽ तोड़ि दियौ। जे गलती हम कहै लए आयल रहियै से गलती अपने सब कखनो नहि करब।